अली में औसा। अली में औसा। मास्टरवा से हमर मौसा। है, हमर मौसा तो हुआ है। कहाँ कहाँ है? मरघटिया में। मरघटिया में? हाँ, मर गया। तो मर मर गया ना मौसा? हाँ। अरे अखनी फिलहाल हम हुए तुम्हारा मौसा, बुझे? अच्छा। हाँ। यानी कि हमरा मौसी के से हैं? हाँ। अच्छा। मौसी के साय हुआ मौसा, और शाम में खिलाएंगे आपको समोसा। अरे तोर में हमरा ना समोसा ना गोलगप्पा पसंद है। गोलगप्पा? हाँ। अच्छा ठीक है, तुमको मैं गोलगप्पा खिलाइएगा। ठीक। जैमे बाल्टी से पानी भरा रहता है। हाँ। सुनो ना, सुनो ना। हाँ। इधर आओ, इधर आओ, उठो। हाँ। उठो, उठो। बाबू ना। ये कॉपी रखो नीचा। रख दिया। हाँ। रुको ना, चप्पल पहन रहता है, रुको ना। हाँ, हम झाड़ा फिर के आया। मत झाड़ा नहीं फिरवाना है तुमको। हाँ। अरे हम घर के पीछे में चलते हैं, वहाँ दिल की बात करेंगे, आपसे प्यार करेंगे, मोहब्बत करेंगे। प्यार मोहब्बत? हाँ। तू तक तू तक तू तक तूतिया, I love you. Master जी। आओ जाइए, आओ, तुमको पहला पढ़ाते हैं। देखै छौ, नीके घैला छै। एकरा जाइ छियै धो कऽ आ इहेमे राखि देबै दालि आ मुनि देबै, मुनल रहतै। एगो खर काठीके नहि एकठाम रहऽ दै जाइ छै। रे लाल एलै ट्यूशन से पढ़ि कऽ? कहाँ आयल हन? नहि एलै हन? नहि। आ ये ट्यूशन में बच्चा सबके कखनी छुट्टी भेलै? सब बच्चा सब पढ़ि के घर गेलै। घर गेलै? आँय? हाँ। अपन दाइ कहाँ एलखिन हन? अलग से तऽ नहि क्लास करबै मास्टर साहेब? पता नहि, हमरा तऽ उएह बुझाइए। जब लेट लगलै तऽ भऽ सकै छै कहीं विद्यार्थी सबके छुट्टी भऽ गेल हमरा हेतै। बुझाय बकनेरही है, कन बकलेल है। ओकरा दिमाग में पढ़बे तऽ घुसबे तऽ घुसबे नहि करैत होतै, तें दुआरे ओकरा अलग से होम ट्यूशन करबैत होतै, हमरा बुझाइए। हाँ हाँ हाँ। हमरो बुझा रहलै। उहे हमरो सब। तऽ उहे हम कहलियै आयल होतै छोरी कन घर पर। कखन से हमहूँ ओकर पेड़ा ताकै छियै, लेकिन नहि अयलै। अच्छा ठीक है, तऽ लाउ खाना पीना, लाउ लाउ खाना पीना खाइ छी। मास्टर साहब, आई? एगो क्लास आगे कराता है, हम आगे एगो पीछे। अरे हमारा बात मानेगी तो तुमको मैट्रिक पास करा देंगे, वो से नहीं होगा तो इंटर पास करा देंगे। काहे कि हम जो है लिए दिए साफ। इंटर क्या हो? मैट्रिक के बाद आइए बी ए होता है ना? अरे आइए बी ए होता है। एकटा गाना तुम जो है सुनी होगी, उस समय वो गाना हिट हुआ था। कौन? है ना, मेरा बात मानेगी ना तो मैट्रिक पास करा देंगे। हाँ। हाँ। हाँ, उसके बाद इंटर पास करा देंगे। इंटर क्या होता है? मैट्रिक के बाद तो आओ बी ए होता है ना? आइए बी ए होता है, आइए बी ए होता है मुझे। लेकिन मेरे साथ रहने के बाद जो है कितना आदमी को मैंने मैट्रिक पास करा दिया। उस समय एक गीत भी चला था। हाँ, हाँ, उ वाला, उ वाला, हाँ, उ हाँ, वाला। हाँ, हाँ। आगे माई, आगे माई चुम्मा मांगे मस्तरवा मैट्रिक पास करे के। आगे माई चुम्मा मांगे मस्तरवा मैट्रिक पास करे के। बस, बस। खाली हमको जो है एक आध बेर चुम्मा दे दीजिएगा, आपको मैट्रिक पास करा देंगे। ठीक है, जाओ, अब तुमको छुट्टी हो गई, घर जाओ। छुट्टी होगी? हाँ। ठीक है, छुट्टी होगी अब ट्यूशन में। जाओ, फिर कल सुबह मिलना। हाँ, है ना? ठीक। 8:30 बजे। ठीक ठीक। वो 8:30 बजे मुनिया जरूर मिलना, 8:30 बजे। ऐसे मुनिया नहीं होता है। आई। 3:30 बजे, 3:30 बजे मुन्नी जरूर मिलना, 3:30 बजे। अरे 5 के फसला 25 लगी जाए, अरे 5 के बदला 25 लगी जाए, 3:30 बजे मुनिया जरूर मिलना, 3:30 बजे मुनिया जरूर मिलना। जाओ जाओ, छुट्टी हो गया, हमको भी भूख लग गया ना। ठीक है। चलते, ओके। बाय। बाय। गो लगता है। एते सुंदर पढ़ाबै शिष्य निशान कोनो मास्टर एना नहि पढ़ा सकै छै। भाड़ा में बैसा के बोरा बिसा के पढ़ा दै छै, तकरा बाद एस्तरा क्लास हमरा अंदर रह जाके से पढ़ा दै छै बड़ा। अरे दिन में लेती है, रात में लेती है, सुबह को देती है। मास्टर जी प्रणाम। एक्सक्यूज मी। बोली प्रणाम। प्रणाम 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 प्रणाम। कहिए क्या बात है? कहली कि हमरा अपना बेटा लागी ना ट्यूशन में नाम लिखावे के, लिख देबै? बच्चे को ट्यूशन में नाम लिखाना है? हाँ। देखिए, दरअसल बात ये है कि मैं जो है अपना ट्यूशन में लड़का का नाम नहीं लिखती है। हाँ। लड़की के लिखती है मैं, बुझे? तो ऐसा कीजिए, छाड़ा को छोड़िए और अपना नाम लिखा लीजिए ट्यूशन में। हाय, अहाँ पागल उगल छियै? हाँ, ई तऽ हम पहली बार सुनै छियै कि छौड़ा के नाम नहीं लिखे, छौड़ी के नाम लिखे। हाँ हाँ, मैं हूँ आपको स्त्री रोग विशेषज्ञ, तो मैं महिला ही को पढ़ाती हूँ ना, इसीलिए आप हमारे ट्यूशन में नाम लिखा दीजिए या लिखा लीजिए, और आपको हम 99 पढ़ा देंगे। 99 98 उठा के 97 सुता के। ई कोन पढ़ाई वाला 98 सुता के आ 99 उठा के? हाँ। ये कोर्स का पढ़ाई है, बुझे कि नहीं? वैसे भी हम जो है आपको धोतियापुर विद्यालय में प्रिंसिपल जा हेड मास्टर रहते थे ना। अहाँ कोन एंगल से लगै छै अहाँ हेड मास्टर छियै? बुझिए बुझिए, इसको पता नहीं है। धोतियापुर मास्टर विद्यालय का मैं हेड मास्टर रह चुका हूँ, रिटायर हो गया है, तो ये अपना जो है छोटा मोटा ओ तऽ कहै कोचिंग खोला। छी फटल धोती फेकल फाकल कोट पहन के मास्टर अपना आपके कहै छी? हाँ? देखिए, देखने में हम ऐसा हैं, लेकिन कैसा कैसा को मैं पानी पिया दिया हूँ, बुझे कि नहीं? जेकरा पिलेबै तकरा हमरा अहाँ से नीक हमरा अपने घर वाला है। हाँ। सुनिए ना, बहुत स्मार्ट लग रही है, बहुत हैंडसम लग रही है, दिल करता है कि आपसे मैं प्यार करने लगूं। I love you. जे बजर खतुआ, हाँ, तू मास्टर छी कि मास्टर के तू छोड़ छी? हाँ, बोले छी कि हमरा से अरे हाय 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 हाय, अरे हम हाँ, कहाँ तो कुछ पोता तुमको कहीं कहे के। कहाँ कुछ कहे आए? अहाँ से हम अपना बेटा के नाम लिखवावे ला कहले, हम अपन नाम लिखवावे ला। नहीं लिखेंगे तुम्हारे बेटा का नाम, नहीं लिखेंगे, जाओ दूसरा जगह लिखा लेना। बजर खसाउ नाम जा तोरा बारे में सबके बोले ला पोता कहीं के। आए बुझे था नैन वहाँ के मौगी है, हमको बात कह दिया, हमको बात कह दिया। आज तक कोई आदमी हम पर उंगली नहीं उठाया, यही मौगी भुटिया उठा दिया, हम पर उंगली उठा दिया। ले रहि गेलै ललिया, नहि रहि गेलै से नहि जानि। आँय ये भौजी। के भौजी बोले छी? बुझियौ भौजी ने कहू तऽ कथी बहु कहू अहाँके? हम कहै छी कि हमरा कोनो घर वाला नहि है जे अहाँके हम अपन साय बनायब। तऽ फेर एना किया बाजै छी? दिमाग नहि खराब करे तऽ आँय? ओ भोक पोता मास्टर बा हमर दिमाग खराब कऽ देलक। मास्टर बा? तऽ। अरे केहन बात कहै छी, कोन मास्टर बा? ओ ढोरबा मास्टर बा नहि है, छिनरबा बुढ़बा से। बुझियौ बुझियै, पगलायल छी। पागल। उहे मास्टर तर अपना बहिन के पढ़ाबै छियै कन। आँय? तब तऽ लगे बहिन के कि की नहि करे छौ तो मास्टर बा। हट। उल्टा सीधा बात बोलै उल्टा छी। सीधा बात अरे ओ बोलै छी। गुरुजी भेलै। गुरुजी बुझलियै? है। कनि गुरुजी खिसिया रहै है, कनि गरमायल रहै, मारै है हम पीटे गेलियै बच्चा अपन के। बेटा के नाम लिखा तऽ हमरा की बोले, हमरा अहाँ हमरा से बड़ नीक लगै छै, अहाँ हमरा से प्यार करू। बुझियौ बुझियौ, अहाँके किया कहतै प्यार करू ये? आँय, बूढ़ भऽ गेलै केना मास्टर, बूढ़ में कहतै प्यार बूढ़ करू? हो गेलै, नेंगरी लगल ओ भोक पोता के। है, उल्टा सीधा बात बजै छै। ओकरे उहे मास्टर तऽ अपना बहिन के पढ़ाबै छै, कते हाँ, नीक ओहिला पढ़बै है। चिकन चिकन मौगी छोड़ी के कहे आओ हमरा लग नाम लिखाओ। अच्छा, तऽ कोचिंग में गेल रहियै? तऽ हमर बहिन छलै कोचिंग अहाँके में? बहिन के हम नहि देखली हन। बुझे तऽ छौरी गेलै कतऽ? आँय? जाइ ओकरा छै। तखनी से खोजै कनि सब बच्चा के बारे में केहन बात कहलकै। आँय देखियौ, मिलिए गेलियौ मास्टर साहेब। ओ मंगला। बहुत दिन जियब अहाँ, अहाँके वर्दा बढ़ि गेल। अखन अहेंके नाम लै छली। बुझियौ, अरे हम तऽ जीबे करब ज्यादा दिन, कियाकि हम लोग के शिक्षा बांटै छियै ना, से बात तऽ ज्ञान सही। के बात सिखाबै लेकिन छियै। एक शिकायतो है अहाँ से। शिकायत? ओ भुटिया मौगी कहै छल जे हमरा साथ जोर जबरदस्ती करै छल, छिनर पर करै छल, सही बात है? बुझौ तऽ आँय दिमाग नहि मौगी भुटिया के, आँय दिमाग नहि एहन बात बदलै से ओ मास्टर के बारे में। आँय उहे तऽ कहलियै, अहाँ तऽ गुरुजी छियै ने, तऽ गुरुजी भऽ के एहन काम केना करबै? गुरुजी भेलियै, शिक्षक भेलियै। हाँ। आ जे है अहाँके धोछियापुर विद्यालय के हेड मास्टर से रहि चुकल छियै। ओहे ने रिटायर भऽ गेल छी। रिटायर भेलाके बाद ट्यूशन पढ़बै छै लोक सबके। हमरा कहलक तऽ बड़ा ताजुब लगल कि हम अपना बहिन के तऽ अहें तक पढ़बै छी ना। अरे वो धोछिया को जो है मरम होता है हमको देख के, उसको देख गरम होता है हमको देख के। आय तो ऐसा बात बोलता है। अहाँ कोनो कर दै दिया थोड़ी छै जे अहाँके देख के जरन होत। बुझिए, तुम्हारे बहन को पढ़ाते हैं, कोनो बात सुना है आज तक? से तऽ आइ तक नहि सुनलियै। आँय? लेकिन कहली हमर बहिन अहाँ तक जाइ है कि नहि पढ़े टाइम ए से? रोज आती है, तो रोज आती है, उसको मैं नीक से पढ़ाता है और वादा भी किया है कि मैट्रिक पास करा देंगे। कहली मास्टर साहेब, आँय? आइ बड़ा लेट कऽ देलखिन, कहाँ एकर बहिन हमर भेट नहि रहल है। ओ से तो सही बोल रहा है का, हम गए थे ट्यूशन पढ़ाने के लिए, उसको हम देखबे नहीं किए। आइ नहि आयल हन अहाँ तक पढ़े लए? नहीं, आज कहाँ आया है। बुझियौ, आ जाइ छै छौड़ी के तऽ बड्ड मारि मारबै। अते रुपया फेंकै छियै महीने महीने 1000-1500 रुपया। 2 महीना का बाकी है ट्यूशन फीस। पैसा अहाँके भेट जायत, टेंशन किया लै छी, खाली नीक से पढ़ैयौ हमरा बहिन के, बढ़िया एकदम तेज कऽ दियौ, पढ़ै लिखै में एकदम ब्रिलियंट बना दियौ। अच्छा ठीक। ठीक, हम चलै छी की? ठीक। बुझियौ बुझाए भुटिया मौगी जे हमरा बारे में कहि देलकै, आइ कहीं भंडाफोड़ नहि भऽ जाय। नहि कुछ होतै, नहि कुछ होतै, कुछ नहि हेतै। की भेल? बाप रे, उल्टी होइ छै। अरे बाप रे बाप रे बाप। ये ई, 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 ई की खा गेलियै? बैठ। किछो नहि खेलियै, केना मन मन होइ छै। कुछो नहि खेलियै? केना मन होइए? माथ जे नतैये घिन्नी जकाँ। माथ नचैया? एकरा की भेलै? उल्टी भेलै दाइ, देखियौ ने। एहि लागी कथी भेलै? आइ गे, कथी भेलो? उल्टी होइए, माथा माथा में घुर्मी होता है आ पेट में दर्द सेहो होइ छै। और दर्द होइए? और की आरो होइए? आरो कथी? हाँ, आरो इमली खाइके मन होइए। लगे दैया। ये इधर जेकरा धिया पुता रहे तेकरा नहीं अथी होइए। इहे बात तऽ हम कहै छियै दाइ, लेकिन एकरा किया होइ छै? आइ आउ, आ गया, उठ। की भेलै? जा जा जा, एकरा कहाँ कहाँ हम खोजलियै, यहाँ पर की भेलै एकरा? एकरा रे उल्टी होइ छै, माथा इमली के खाइके मन चक्कर करै दै दियौ। छै, पेट में दर्द होइ छै और इमली खाइके मन होइ छै। ई सब मन करे है? हाँ। ओ तो ओकरा करे जेकरा पेट में धिया पुता रहै है। ओहे बात तऽ हम अहाँ से पूछै छी आँय जे ई एग्जाम दै से पहिले रिजल्ट कहाँ से निकालि कऽ गै? लऽ हम बताउ कहाँ से लैलक हन? ओहिया एगो बात हमरा लगे कि मास्टर लग जाइ छै पढ़े ला, तऽ हमरा लगे उहे एकरा साथ कुछो कैले होत। है मास्टर कते नीक आदमी है, एकर मास्टर क्या ओहि करतै? लागी ओहिया हमरा देखलियै बीच रास्ता पर हमरा बोले छलै। बुझियो बुझियो, हो गे। अहाँ की कहै छलै? हाँ, हमरा की कहै छै? गुप्ती मारने, गुप्ती मारने, गुप्ती गुप्ती मारने है। बोली नहीं। की बात है, केकर वाला बच्चा पेट में हो? हमरा नहीं पता कि पेट में अपने बकले ली है, ककर वाला अंडा सी, लेकिन ट्यूशन पढ़े जाइ छी तऽ मास्टर आगे में बोरा बिछा के पढ़ा दै छी तऽ पीछे में ले जा छै। बाप रे बाप, एहि के मतलब ई मास्टरवे के करतूत है। हैं, तब तो मास्टरवे वाला बच्चा एकरा पेट में है कर। ओकर वाला नहि छै तऽ आओर ककर वाला छै? बाप रे बाप, हम ई तऽ बुढ़वा एकरा मुँह से मास्टर कहि के एहन होतै हम कहियो सोचे नहि सकै देखलियै छलियै। अहाँके बोले छलै तऽ विश्वासे नहि करै छलियै। ये दाइ, ये दाइ, ये सहिया अहाँ कहलियै। हमरा नीक कहलकै जकाँ कि हाँ। इहो एगो पढ़ाइए सी। तोहर तोरा अपना नहि दिमाग, अपना नहि दिमाग। एना में कोई छोड़ा मत। कथी लए मारै छी? लग चल पकड़ के आ सर मास्टर बा। ठीक है, तऽ हम जाइ छी। आ मास्टरवा के बढ़िया से डेढ़ हाथ तोड़बे। अरे कब से मैं इंतजार कर रहा हूँ मुनिया को, लेकिन मुनिया अखन तक नहीं आई है, बोरा लेके किताब का झोरा लेके, जो मैं उसको जो है सैया 99 98 95 सिखाऊं। 96 95 94 93 96 95 94 93। तू मास्टर छी, मास्टर के घर छी सरवा? हाँ? तू एकरा जे एहन हाल कऽ देलही, देखी तऽ। देखिए। एकरा जे ढीर पेट कऽ देलही, बच्चा जन्मा देलही, एकरा से के बियाह शादी करतै? हाँ, तोरा गुरु लोग समझै छौ, गुरु कहै छै, तोरा लोग पूजा करै छौ, आ तब तू जाके एहन काम करतूत केलही। अरे ये आपकी बहन भोलती है। अच्छा। उसको कतनो पढ़ाते मैट्रिक पास नहीं कर सकती तें थी। दुआरे एकरा जे अथी कऽ के तब मैट्रिक पास करेलही, बच्चा कऽ के ढीर पेट कऽ के मैट्रिक पास। नहि नहि, ई बम पता बुझाइ छै जे एग्जाम में ई बैठ नहि पैतै, ई लिख नहि पैतै, ताहि दुआरे ई अपना कलम से ओकरा अथी पर कॉपी पर लिख के आ पहिले हेते बड़का रिजल्ट आनि देलकै। हाँ। पास करा। हाँ। अरे वही क्या चलते मैं जो है लड़की को 2 बेर पढ़ाता था। हाँ। एक बार टट्टी के बाहर, एक बार टट्टी के भीतर, ताकि वो बैठना सीख जाए, उठना सीख जाए आ लंबा चौड़ा सुतना सीख जाए। की? उहे सिखबै छलै ने। देखिए वो असल में संस्कार सिखबै सिखाना छै। तो मेरा काम है ना। सही बात। इहे संस्कार, इहे संस्कार। घर के काम करना। संस्कार सिखाबै छलै तऽ सुता देखिए मैं धोतियापुर का हेड मास्टर हूँ, ऐसे तू बेइज्जती गुरु नहीं जी छी, कीजिए। तोरा लोग गुरुदेव माने। टीचर एकटा भगवान के दूसरा रूप होय है, ताकि बच्चा के ज्ञान दै है, शिक्षा दै है, लेकिन तू शिक्षक ने तू भच्चा के भऽ गेली, भच्चा भच्चा के भऽ गेली, आ जा, जा, जा। भच्चा के भऽ गेली। ऐ कोई एहने एहने देखिए। छिना मास्टर के चक्कर में निको निको मास्टर से बदनाम भऽ जाइ है। ये रहल अपन छै। अपन बेटा बेटी के नहि पढ़बै ला चाहे है मास्टर तर, कियाकि गांव गांव हल्ला होइ छै कि स्टूडेंटे के लऽ के भागि गेल, स्टूडेंट के ढीर कऽ देलक, पेट कऽ देलक। तो हमारा धिया एहने पुता है तो थोड़ा पढ़ता है, पटना में पढ़ता है। पटना में पढ़तौ, हमर गरीब के धिया पुता कतऽ जेतै? कोन पटना दिल्ली जेतै पढ़ै? तोहर पटना में पढ़ै छौ तऽ तोहर बेटा बेटी घटना करैत हेतौ मास्टरबा के संगे, लेकिन ई गांव देहात छियै, गांव देहात में बेसी नहीं चले छै घटना। तो तोरा घोट देतौ एकदम से। आब एकरा के रखते? एकरा से के बियाह करते? ई ई त बकनेर ही चलो पर से ढील भ गेल, एकरा के रखते? रखतै। जे हुआ से हुआ। अखने मांग से बैठ बैठ के पकड़ ली। जा, जा, जा। तोरा हम मार के सीधा बैठ बैठ। सेनूर भर मांग में, सेनूर भर। सेनूर क्या भरेंगे? रख लेंगे हम अपने पत्नी बना तब मांग में सेनूर भर, मांग में सेनूर भर। नहीं नहीं, मांग सेनूर नहीं, सेनूर नहीं, वैसा ही हम रख लेंगे, बुझे? हाँ ठीक हो, रख रख एकरा बकने भी के। चलो। आइ आब एकरे तर रही है, आज के बाद ही तोर श्याम हेलो, हम सब कोई नहीं छियो। चल भैया भौजी भेंट करेबी ना? हाँ हाँ एबो। अखनी नहीं आएगा, जब पेट में बउआ हो जाएगा आए उसको पेट में छठियारी बउआ हो मनाए गया, अब खाली ई बच्चा बाहर बच्चा आएगा। माराएगा, छठियारी होगा, उसमें बुलाएंगे, बुझे? तुम्हारा भैया भाभी को। ठीक। तब तक हम लोग चलते हैं, है ना? ठीक। जाओ जाओ जाओ, घर में आराम करो, जाओ। अहाँ सब की देख रहल छी का? आँखि छियार का नीक लगै है अहाँ सबके? आँय, अधला बात अहाँ सबके नहि नीक लागैत हो, लेकिन हम जे है मनोरंजनके लेल नहि बनेलियै हन, अहाँ सबके आईना देखाबै लेल बनेलहुँ हन। ऐं जे एहनो एहनो एखनो विद्यार्थी आ मास्टर सब होइ है का, छिछोरा सब जेना नया नया लड़की पर जे है अहाँके प्रहार करै छै, ओकरा संग गलत व्यवहार करै छै। तऽ यदि एहि तरहके बात अपने सब सुनै छी तऽ जागरूक हो आ चढ़ाइ करू आ ओहि मास्टरके तुरंत सस्पेंड करवाउ, विद्यालयसँ बाहर करू, नहि तऽ कते लड़की सबके बर्बाद कऽ देतै तकर कोनो।